नमस्ते, नमस्कारम एंड प्रणाम करै छी सब गोटे के। हम राकेश और स्वागत करै छी अपन मैथिली ब्लॉग्स में, राकेश जी को मैथिली ब्लॉग्स में। तऽ आइ जे छै से 31 तारीख है, 31 दिसंबर एंड 31 दिसंबर के जे छै से हर केओ किछो ने किछो पार्टी सार्टी मनाबैए। तऽ आइ जे छै से हम अहाँके हरे कृष्ण गोल्डन टेम्पल में छी, बंजारा हिल्स हैदराबाद में ई अहाँके। तऽ ओहिठाम अहाँके एगो प्रोग्राम छै एक्सप्लोजन कऽ कऽ, जेकि यूथके अहाँके एगो मेगा इवेंट होइ छै। ओहिमे बहुत सारा जे छै अहाँके corporate employees, students, working professionals जे भी भेला ओ सब अबै छथि इवेंटमे। तऽ वएह जे छै से इवेंट देखायब हम अहाँके कि जे छै से केना एहिठाम आदमी जे छै से एक सात्विक तरीकासँ एगो नया सालके शुरुआत करै छै आओर हमहूँ जे छै से ओनाही शुरुआत करब। ई अहाँ सब देख सकै छियै, इएह जे से मंदिर है, यह टेम्पल है और इएह ठाम प्रोग्राम छै। लऽ चलै छी अहाँके हम। तऽ अहाँ सब देख सकै छियै, आब हम इवेंट में जा रहल छी। इम्हरे है इवेंट। To go Sri Lanka. हाँ हाँ, you go. Huh? You go. Will you come with me? Yes. यहाँ सब देख सकै छियै, ई रिसेप्शन एरिया है। अगर अहाँ रजिस्ट्रेशन केने छियै तऽ अहाँ डायरेक्ट जा सकै छी, अदरवाइज अहाँके एहिठाम रिसेप्शन पर रजिस्ट्रेशन करऽ पड़त। एक बेर रजिस्ट्रेशन भऽ जायत अहाँके, फेर अहाँ देख सकै छियै रास्ता छै हरे कृष्ण एक्सप्लोजन, एहिके थ्रू अहाँ अन्दर जा सकै छी। आओर फेर अन्दर बहुत सारा चेयर्स लागल छै सबके बैसऽके लेल, तऽ अहाँ बैस कऽ प्रोग्रामके लुत्फ उठा सकै छी। चलै छी हम अहाँके लऽ कऽ अन्दर। तऽ यहाँ देख सकै छियै पूरा अरेंजमेंट जे छै से पूरा प्रोग्रामके तैयारी भऽ गेलै। आब जे छै से सब आदमी आबैए जेता एहिठाम आओर अहाँके फेर लऽ कऽ चलै छी ओहोठाम जाहिठाम खाना पीनाके व्यवस्था छै, खाना पीना बनि रहल छै। अहाँ देख सकै छियै ई लॉन एरिया छै, लॉन एरियामे खाना पीनाके सारा चीज जे छै से अहाँके बनि रहल छै। लाइव फूड काउंटर्स लागल छै, सबटा देख सकै छी अहाँ, सबटा लाइव फूड काउंटर छै। चलू जे छै से अहाँके लाइव फूड काउंटर जे छै से देखबै छी। यहाँ देख सकै छी हैदराबाद दम बिरयानी के काउंटर लागल है, स्टॉल लागल है। हरे कृष्णा काउंटर। ई काउंटर जे अहाँ देख रहल छियै ई हमर डिपार्टमेंट के फोक काउंटर है। एहिठाम अहाँके बहुत सारा चीज खाय पीबै के लेल भेट। ई देख सकै छियै अहाँ सब, सब आदमी एहिठाम जे छै से खा रहल छथि और हमहूँ अपन खाना लऽ कऽ बैसल छी। देख लियौ की सब आइटम है खाना में। यहाँ सब देख सकै छियै एहिठाम कीर्तन स्टार्ट भऽ गेल है। सब आदमी जे छै से कीर्तन में जे छै से स्टार्ट भऽ गेला। हमहूँ सब जे छै से आब पार्टिसिपेट करब। देख सकै छियै कते सारा आदमी आबि चुकल है एहिठाम। अहाँ सब देख सकै छियै एखन 12 बाजऽ वाला है, नया साल आबऽ वाला है। सब आदमी जे छै से एहिठाम चेयर्स के हटा कऽ प्रोग्राम में नया साल के सब आदमी के मुबारकबाद। और अहाँ सब देख सकै छियै एहिठाम नया साल आबि गेलै। एहिठाम जे छै से आब पट खुलत अहाँके और फेर प्रोग्राम स्टार्ट हैत। तऽ अहाँ सब देख सकै छियै सब आदमी नया साल भक्ति में अपन शुरू करैत कते बढ़िया लागि रहल है नजारा देखियौ। और तऽ नया साल के सब आदमी के जे छै से मुबारकबाद। नया साल सबके मंगलमय हो। और अहाँ देख सकै छियै यह अखन हम सब बस निकललहुँ हैं इवेंटसँ। देख सकै छियै टेम्पल के एरिया है और बस घर के लेल निकलि रहल छी। बहुत थाकि गेल छियै अहाँके इवेंटमे जे छै से पूरा परेशान छलहुँ हेँ। तऽ I hope कि अहाँ सबके जे छै से ई जे देखेलहुँ हेँ आइके ब्लॉग ओ पसन्द आयल हुए। अगर अहाँ सबके ई बढ़िआँ लागल हुए ई ब्लॉग अहाँ सबके, प्लीज लाइक शेयर सब्सक्राइब मारू। हम अहाँके भेटब किछु नया ब्लॉगके साथ, ताबे तकके लेल जय श्री राम, जय मिथिला, जय मैथिली।